ई गाँव अइ, ई गाँवमे आब ई हाल भऽ गेल छै। ई गाँवके फ्लैट हम देखा रहल छी अहाँके। देखियौ पूरा फ्लैट सिस्टम भऽ गेल छै। ई जगतपुर गाँवके छै। ई जगतपुर गाँवके मंदिर छै, दुर्गा मंदिर। एहिठाम चैती दुर्गा बहुत भव्य होइ छै। ओ दिल्ली सबमे जे देखै छियै वीडियोमे, से अहाँ मधुबनियोमे आब फील कऽ सकै छी। देखियौ लाल झंडा गाड़ल छै। ई स्थिति छै मधुबनीके। ई मंदिर सबके पाछू खाली एरिया देख रहल छियै, जाहिमे रोड गेलै। ई प्रॉपर सौराठ सभा गाछी छै। देखियौ मिथिला चित्रकला संस्थान, ई हम देखबै छी अहाँ सबके। हैया से शुरुए भेलै। ओ तऽ महिला मंडली के फेवरेट चीज छै। हाँ भाई जी, बिल्कुल बिल्कुल। अगर कतौ जाओ, भाई सब गाड़ी के पीछा करैत एलियै यार। हाँ, हाँ, गाड़ी चिन्है केना छी अहाँ सब? नंबर से? हाँ, नंबर से, और वरना गाड़ी अहाँ के मॉडल हम पीछा से देखने छी। आइ भरि दिन बौआइते छलहुँ हेँ, सौराठे दने आयल छलहुँ हेँ। ई भैया सब सौराठे के छथिन, नहि यौ भाईजी? एकदम। अपने अहाँ तऽ मुम्बई मे, अहाँके तऽ गाँव दोसर ठाम? हमर गाम भेल सुगौना, सुगौना चपाही। हाँ, आ ओना रहै छी मुम्बई? हाँ, मुम्बई में रहै। एक्चुअली भैया से बेसी भैया के मतलब हमर जे चाची भेलखिन से बेसी हमर वीडियो देखै छै। बराबर। एकटा किया देलियै? एकटा मे नहि हैत। हाँ, नहि नहि, एकटा है। चम्मच प्लास्टिक वाला दिअ। चम्मच झोल झाल नहि रहै, हमरा नहि नीक लगै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग्स पर। आ हमरो नहि बुझल अइ कतऽ जा रहल छी, अहिना निकलि गेलियै। देखियौ, किछु ने किछु तऽ हेबे करतै। कसमसँ कहै छी, बुझल नहि कतऽ जा रहल छियै। गाड़ी एते बेसी गन्दा छै जे देखैके मोन नहि भऽ रहल छै, लेकिन बरसात छै, की कऽ सकै छी। पहिले ग्रिल तऽ खोलऽ पड़तै, किएकि दरवान नहि रखने छी हम। बड़का आदमी सबके ओसब ओते बात होइ छै। ओते पाइ नहि भेलै एखन जे ग्रिल खोलै लए हम दरवान राखी। भविष्यमे भऽ सकैए। गाड़ीवला सब अहाँके आओर आलसी बना दै छै। देखियौ, आब अहाँके डिक्कियो अपने नहि खोलऽ पड़त। बुझलो नहि अइ कतऽ जायके छै, नहि जायके छै, लेकिन अपने खाली पेटे चलि जेबै, लेकिन ई तऽ खाली पेटे नहि जायत। गाड़ी खरीदनाइ बड़का बात नहि छै हमरा हिसाबसँ, पेट्रोल दैमे बड्ड खर्चा पड़ै छै। एवरेज देख लियौ, 5.4 के एवरेज छै। आब हम भऽ गेलहुँ हेँ विदा। मतलब प्रॉपर जेना जाइ छियै तऽ इहो नहि बुझल अइ कतऽ जा रहल छी। एक दूटा काज छै, जाहि चीजके व्लॉग बुझा जेतै जे अपलोड करै जोगरक छै, बनबै जोगरक छै, ओ बना लेबै, तऽ उसका व्लॉग सरप्राइजे रहत। देखै छियै की छै, चलल जाय। एखन हम अहाँके मधुबनी सूरी स्कूल एहि कात भऽ गेल, ओहिके सामने छी। आ रवि छै ताहि दुआरे खाली। देखियौ सूरी स्कूल, नहि तऽ ई रोडके से हाल रहै छै जे गाड़ी लऽ कऽ अहाँ आबि जेबै, मोटरसाइकिल लऽ कऽ आबै डर होइत रहै छै। हमहूँ बुझलियै रवि छै, संडे छै, तऽ फ्री छी, जा सकै छी। देखियौ, पूरा सन्नाटा छै रोड, बस ई रवि दुआरे, नहि तऽ नहि भऽ सकै छलै। चलू, एखन आओर आगाँ देखै छियै की छै। पानि भेला 7 से 8 दिन भऽ गेलै, लेकिन मधुबनी अहाँके देख सकै छियै, स्कूटी एहिमे डूबि जायत तते पानि छै। मधुबनीके स्थिति छै। ओ तऽ छोटका छलै, ई अइ बड़का। देखियौ, ई छै लम्बा। लाल झंडा गाड़ल छै। हमरा डर जे कतौ गड्ढा गुड्ढा तऽ नहि छै। मतलब पूरा बीचो बीच जइयो, साइडमे नहि जायब, नहि तऽ गाड़ी पलटि जायत, तैं झंडा गाड़ल गेल छै। मतलब हम उतरि कऽ नहि देखा सकै छी, चक्का पूरा डूबि गेल हेतै। ओ दिल्ली सबमे जे देखै छियै वीडियोमे, से अहाँ मधुबनियोमे आब फील कऽ सकै छी। देखियौ, लाल झंडा गाड़ल छै। ई स्थिति छै मधुबनीके, ठीक छै? आओर ई सब मतलब मधुबनीके एकदम मेन रोड छै, मतलब जे एहिसँ ई अहाँके बस स्टैंड कनेक्ट कऽ रहल छै ई रोड, ताहि रोडमे छी हम एखन। आब सोशल मुद्दा सबके कनि हम तऽ कनि चाहबै जे कोशिश करी जे ऊपर अबै। बाँकी लोकके नहि कहब, हम कोशिश करबै जे आब ई सब कनि उठायल जाय ई सब मुद्दाके। ई अहाँके एकटा मधुबनी स्टेशन पर नीक काज भेलैए जे ई बैरिकेडके डिवाइडरके रूपमे यूज कऽ देल गेलै। डिवाइडर जे नहि लागल रहै, तते जाम लागै छलैए। तऽ बैरिकेडके अहाँ देखियौ, मधुबनी पुलिस ई छै ने, आपकी सेवामे सदैव तत्पर। स्टेशन है, स्टेशनके एंट्री छै, स्टेशनके सामने एकरा कऽ देलकै तऽ नीक छै। आब मतलब जे छै ने, दुनूके भऽ गेलै, टूए बना देलकै, पहिले सिंगल लाइन रहै। आब ई छै जे अहाँके जे डिवाइडर जे दऽ देलकै तऽ दुनू कातके लाइन तैयो क्लियर रहै छै। जाम तऽ तैयो लागै छै, आइ संडे तैँ कम है, लेकिन तैयो बचै छै जान। हैया सामने स्टेशन, मधुबनी स्टेशन। चलू, एखन आओर आगाँ निकलै छै। हाँ भाई जी, बिल्कुल बिल्कुल। अगर कतौ जाओ, भाई सब गाड़ी के पीछा करैत एलियै यार। हाँ, हाँ, गाड़ी चिन्है केना छी अहाँ सब? नंबर से? हाँ, नंबर से, और वरना गाड़ी अहाँ के मॉडल हम पीछा से देखने छी। बिल्कुल। दुआरे। अहाँ के पीछा कतऽ करैत घर भेल अपने के? हमर घर भऽ गेल भाईजी समौल। मतलब वीडियो में होइ छै ने जान, हाँ, हाँ, मजा आबै छै बिल्कुल, ने? वाह, अहाँ के वीडियो हरेक हम फॉलो कर छी और अहूँ सबसँ धन्यवाद। धन्यवाद जे भाईजी भाईजी के के लाइक फॉलो करे करियो, लाइक है करियो, ने? हाँ, सब्सक्राइब बिल्कुल। करियो। ठीक छै भाईजी, धन्यवाद भाईजी। मधुबनी स्टेशन के जे छै फेमस हनुमान मंदिर छै, प्रसिद्ध छै एकदम, देख सकै छियै। जय श्री राम। बहुत फेमस छै, मतलब ई एकटा नहि कहै छै जे प्रसिद्ध, जे कहियो जे मतलब पॉइंट एकटा भऽ गेल छै जे हनुमान मंदिर छै स्टेशन से वाला, देख सकै छियै। के बर्बादी कहै छै ओ एकरे कहल जाइ छै। अंधनो घुमि रहल छियै। आब अहाँके आबि गेलियै जगतपुर वाला रास्ता छै, सौराठ मिठौली, मतलब जगतपुरके बाद मिठौली, फेर सौराठ, तकर बाद पोखरौनी, तहन रहिका, तहन ककरोले देने। अनेरेके घुमै लए इच्छा भऽ गेल, नहि कहै छै? आइ रौदमे चलू, अनेरे घुमि रहल छियै। मतलब आब बुझलो नहि कतऽ जायके छै, नहि जायके छै। निकलैए कालमे कहने रहियै जे किछु नहि बुझल अइ एखन। आब हम अहाँके ई कहि सकै छी, जगतपुर करीब करीब इंटर कऽ गेल छी, तकर बाद अहाँके मिठौली, फेर सौराठ। चलू देखै छियै ब्लॉग, अजुका ब्लॉग बुझियौ जे पेट्रोले बुरा रहल छै। एहि घुमनाइके अहाँके पंजाबी सब कहत गेड़ी मारनाइ। गेड़ी मारनाइ मतलब भेलै अनेरे बौएनाइ बिन मतलबके। ओ जखन हमहूँ कऽ रहल छी, मतलब मोन नहि लागै छलै घरमे, रविके दिन छै तऽ अपन बौआ रहल छी। एतऽ एकटा मिश्री टोला हमरा देखायल, बैनर उम्हर चलि गेलै। मतलब टोलके नाम सुनियौ, जगतपुर मिश्री टोला। चलू एखन आओर मतलब एखन सफर बचल छै, एखन चलल जाय। आब अहाँके गाम सब सेहो शहर जेना डेवलप होबऽ लगलैए। मतलब भैया देख सकै छियै, ई बिल्डिंग देखियौ, अहाँ देख रहल छियै फ्लैट सिस्टम। मतलब जेना नहि गुड़गाँव सब डेवलप भेलै गाँवसँ शहरमे, सेम आब अपन सबके मधुबनियोके हाल। देखियौ, गाड़ी धीरे कऽ कऽ देखबै छी। देखियौ, ई गाँव अइ, ई गाँवमे आब ई हाल भऽ गेल छै। ई गाँवके फ्लैट हम देखा रहल छी अहाँके। देखियौ, पूरा फ्लैट सिस्टम भऽ गेल छै। ई जगतपुर गाँवके छै, मधुबनीसँ सटल छै। देखियौ कते डेवलप भऽ रहल छै। ई डेवलपमेंट हमरा हिसाबसँ नुकसान छै। गाम आब गाम नहि रहतै। अहाँ सब कमेंटमे बताउ जे की गलत छै। देखियौ बिल्डिंग, गाँव छै सरकार, ई गामक चीज देखा रहल छै सामने। देखियौ, ई जगतपुर गाँवके मंदिर छै, दुर्गा मंदिर। एहिठाम चैती दुर्गा बहुत भव्य होइ छै, देख रहल छियै। चलू आब आगाँ लऽ चलै छी। डेवलपमेंट भऽ रहल छै, हमरा हिसाबसँ ई नीक नहि छै। मतलब नीक एहि दुआरे नहि छै जे गाँव गाँव नहि रहतै, पूरा शहरे भऽ जेतै। कियाकि बिल्डिंग, ई फ्लैट सिस्टम, डिब्बावला जिन्दगी गामोमे आबि रहल छै। आब अहाँ सब बताउ जे हम सही कहि रहल छी गलत। कते लोक कहता जे नहि नहि, ठीक भऽ रहल छै, डेवलप भऽ रहल छै। लेकिन डेवलप भऽ रहल छै मतलब गामे खतम भऽ रहल छै। आब गाम गाम नहि रहिकऽ शहर भऽ जेतै, जे सच्चाइ छै। चलू आगाँ, एखन अहाँ सबके आओर हम घुमबै छी आओर देखबै छी। पहुँच गेलहुँ हेँ सौराठ आओर एतौ अहाँके एकटा बड़का बिल्डिंग देखा रहल है सामने। ई अहाँके मिथिला वाला कॉलेज छै, एकर नाम हमरा याद नहि है। आओर हम एकर व्लॉगिंग अंदर जाकऽ कहियो नहि केलहुँ हेँ। मतलब अछि घरके लगेमे, लेकिन मौका नहि भेटल से कहि सकै छी। देखियौ, ई खूब पैघ बिल्डिंग छै। धीरे धीरे जेना जेना गाड़ी आगू बढ़त अहाँके देखायत। देखियौ, ई कॉलेज बनलैए। ई डेवलपमेंट एकदम सही छै जे कॉलेज बनि गेलैए। मिथिला पेंटिंगके एतऽ सिखायल जाइ छै आओर मतलब बहुत तरहके चीज छै। एहिसँ की भेलै, इम्हरका जमीन तमीन सबके वैल्यू बढ़तै, मार्केट वैल्यू बढ़ि जेतै। तऽ अहाँके ई मिथिला पेंटिंगके, एकर नाम की छै हम नहि अहाँके एग्जैक्ट कहि सकै छी। मिथिला चित्रकला संस्थान छै। आ देखियौ, नामांकन प्रबंध प्रारंभ, सॉरी, हँ। आओर हैया देखियौ, मिथिला चित्रकला संस्थान, ई हम देखबै छी अहाँ सबके। हैया देख सकै छियै। आओर ई कॉलेज छै, ई पूरा कॉलेज छै। कोनो दिन हम अंदरो लऽ जायब। अहाँ सब कमेंटमे बताउ जे अंदर जाकर एकर कयल जाय कि नहि व्लॉग, अंदर जेबै जाकर करबै, करबाक चाही कि नहि। संडे छै। गेट नंबर 2 छै। देखियौ, काफी बढ़िआँ बनलै। सौराठ एहन गाँवमे ई चीज बनलैए, ओ बहुत बड़का चीज बात छै। देख सकै छियै, ये सौराठ सभा गाछी जे छलैए, हैया मिथिला ललित संग्रहालय। ई पूरा कॉलेजके एरिया है। ई मंदिर सबके पाछू खाली एरिया देख रहल छियै, जाहिमे रोड गेलै, ई प्रॉपर सौराठ सभा गाछी छै। एकर हम व्लॉग केने छी, हालांकि एखन एतने गुजरै छलहुँ तऽ देखा देलहुँ। ई मंदिर सबके पीछा आब तऽ ओ नहि ओहन गाछी रहलैए, नहि ओ सौराठ सभा रहलैए आओर नहि ओते लोक अबै छथिन। लेकिन हैया देखियौ, ई छै सौराठ सभा गाछी। ई मंदिर गैप देख देखियौ, ई रास्ता अंदर जे गेलै ने, ई सौराठ सभा गाछीके छै। अहाँके यार कतहुसँ तऽ गैप हेबे करतै। हैया ई सौराठ सभा गाछी छै। पाछू जे खाली देखा रहलै जगह सब, ई पूरा सौराठ सभा गाछीके छै। आओर एतऽ मंदिर छै जतऽ 1.25 करोड़ पार्थिव लिंगके पूजा भेल रहै, ओ मंदिर। ई पाछू सौराठ सभा गाछी है पूरा अंदर। आओर ई छै देखियौ मंदिर, जतऽ 1.25 करोड़ पार्थिव लिंगके पूजा भेल रहै। देख सकै छियै, मंदिरके साफ साफे मेंटेनेंस आब नहि छै। लेकिन हैया देखियौ, मंदिर काफी भव्य छै, पैघ छै, पुरान जमानाके छै। चलल जाय आब आगाँ। के भऽ गेल आब पोखरौनी चौक। एतऽसँ अहाँके सीधा झंझारपुरके रोड भेट जायत, जयनगरके भेटत, दरभंगाके भेटत। देख सकै छियै बोर्ड लागल है। जयनगर 27 किलोमीटर छै एतऽसँ, दरभंगा उम्हर 28 किलोमीटर। और ई पाछू जे जा रहल है रोड, जिम्हर बस जा रहल है, ई अहाँ सीधा झंझारपुर पहुँच सकै छी। अगर ओ बोर्ड दिखायत 27 किलोमीटर जयनगरे लिखल है। ई छै पखरौनी चौक, प्रॉपर प्रॉपर पखरौनी चौक पर छी एखन हमसब। चलल जाय। ई ब्रेकर सिस्टम ई दरभंगा वाला रोड में बाप रे, देखियो तऽ तते ब्रेकर देने छै, अतरी डोला दै छै। चुप खा लेल जाय की गुपचुप वाला लग बेजोर गुपचुप बनबै है। ऐसे शुरुए भेलै ओ तऽ महिला मंडली के फेवरेट चीज छै, पुरुष मंडली के नहि। देखै छियै एतऽ ठाढ़ रहू, एक नंबर लागै छै। अच्छा पानी करू छै। हाँ एक नंबर, आई एक नंबर है। लाओ ई खाइत खाइत नहि देखा सकै छी, कोशिश करियै। आइ भरि दिन बौआइते छलहुँ हेँ, सौराठे दने आयल छलहुँ हेँ। ई भैया सब सौराठे के छथिन, नहि यौ भाईजी? एकदम। अपने अहाँ तऽ मुम्बई मे, अहाँके तऽ गाँव दोसर ठाम। हमर गाम भेल सुगौना, सुगौना चपाही। हाँ, आ ओना रहै छी मुम्बई। हाँ, मुम्बई में रहै। एक्चुअली भैया से बेसी भैया के मतलब हमर जे चाची भेलखिन से बेसी हमर वीडियो देखै छथि। बराबर। ताहि दुआरे आइ भरि दिन हम घुमलियै यऽ। अहाँके सौराठे वाला वीडियो मे जोड़ब एकरो। आ सही भरि दिन घुमबे केलियै यऽ तऽ रातिमे केना नहि घुमबै। आब रातिमे जा रहल छी, एकटा चीज हमरा बहुत पसन्द अइ, ओ खाय लए। चलू ओतहि लऽ चलै छी। बस गाड़ी राखि देलियै, कियाकि लोकलमे हमरा बुलेटसँ बढ़िआँ सवारिए नहि किछो बुझाइए, बेजोड़ सवारी छै लोकलमे। प्रिय जगह पर छी, मतलब प्रिय नहि, मतलब एहिठामका चीज किछु प्रिय लगैए। एकटा किया देलियै? एकटामे नहि हैत। हाँ नहीं नहीं, एकटा है चम्मच प्लास्टिक वाला दिअ। चम्मच झोल झाल नहि रहैए, हमरा नहि नीक लगैए। हे हम तैँ होटलके गिलासमे पानि नहि पीबै छी, चम्मचमे नहि नीक लागै छै। एकटा हेबाक चाही, एकटा नहि, जोड़ामे ठीक छै। तऽ देखबे केलियै आइ भरि दिन घुमैएमे आ खाइमे गुजरि गेलै। खाइमे नहि, मतलब घुमैमे। बेजोड़ बनबै छथिन। लेकिन अभी हम 80 रुपया लए खाय लए एलहुँ हेँ दूटा, 100 रुपयाके पेट्रोल जरा कऽ। डिलीवरीके सुविधा सेहो छै ने? आयौ डिलीवरी, होम डिलीवरीके, होम डिलीवरीके सुविधा कहिए टा दियौ। कपिलेश्वर अबै छै लोक तऽ खेतै तऽ होमो डिलीवरी लऽ जेतै ने, पैक कराओ एकदम बढ़िआँसँ। डालिए डालिए, अंदर डालिए, जल्दी जल्दी, लेट होइए, जल्दी पैक कऽ दियौ। एहिमे कथी छै? दूध कॉफी जेना औट कऽ रखने है।